सजनी बना देली कही क पागल बना क चलि गेली। अब हमरा नीक नहि लगैया कनिको, हमरा याद अहाँके बहुत अबैया। सजनी कहि कऽ गेल पागल बना कऽ चलि गेल। हमरा याद बहुत अबैया गे, हमरो किनको नहि नींद लगैया, आ रातिमे देखै छी एकर सपना। सजनी कहि कऽ गेल। रतियो के नींद नहीं अबैया। ए लागि गेल हमरे गाँव के पागल ई बुझाय चश्मा खोले करी। ए लागि गेल हमरे गाँव के पागल बुझाय। गाँव घर में जे जाइ छी कहूँ बात कऽ लिअ आ पूछबै की हाल चाल है, चश्मा पहिरले सुनबो नहि करत। ओहो दुल्हा बाबा, दुल्हा बाबा, ओ दुल्हा बाबा, चिन्हलो हो? के छ? लागि रहल कि पूरा पागले भऽ गेलै। ओ चिन्हो ने एही गाँव के आदमी छियै हम। ओ हल्का फुल्का चिन्है लगै छ, लेकिन हम हदासे में उड़ि गेलहुँ। ए चिन्हलो हो? चिन्है तऽ लगै छ, लेकिन तैयो किनका। हँ, तऽ हम विदेश से आयल छी ने, ताहि दुआरे देखो तऽ चश्मा खोलि लेतौ। हँ, चिन्ह लेलियै, चिन्ह लेलियै। ए बड़का बॉडी अपने सब गोटे गाँजा पी छलो। हँ, मजा पीते पीते हमर कनि अथी हमर लवर धोखा दऽ देलकौ। ए प्यार में बहुत पागल भऽ गेल। तहु जे प्यार में पागल छै की? हँ, बहुते। चलो ने, तनिया झा से मिला दै छियो। यूट्यूब पर आइ काल्हि बहुत वायरल होइ है आ तेलावा बाबा, तही दुआरे तोरा कहलहुँ कि तेलावा बाबा छ तू की। हँ, कह ने। चल, आब हमरा गाँव नाच आबऽ वाला है, प्रोग्राम होबऽ वाला है, तऽ कनिका घूमि उमि लिअ। ई कपड़ा सब छै ने ड्रेस सब, तऽ कनिका चेंज कऽ लिअ। नहि, रोड पर चलैत तऽ मारैत रहियै धिया पुता सब, कहैत रहियै पागल पागल ही पागल है। एक बार मांगि चांगि कऽ खाइत होबऽ। की करबै, बहुत पागल भऽ गेल प्यारमे। तोहूँ सब नहि प्यार करिहे, बुझलहो ने? नहि नहि, हम प्यार व्यार नहि करै छियै। करिका चश्मा लगबै छियौ, एन्ना के देखलियै कि नहि तऽ सब कारी कारी देखै लए। हम गाममे घूमै छी तऽ कहीं पागल पागल धिया पुता सब पत्थर लऽ कऽ मारैत रहै है, तब की करू? साइडमे आरामसँ चोरी दिमाग बैठल सही रहै। छौ? दिमाग बड़ सही छौ, लेकिन आदमी से नहि बुझी। ई फाटल भिखमंगा वाला कपड़ा सब लऽ के जे हो तऽ धिया पुता मारबे करतौ। नहि तऽ नीको रहै छै तैयो मारैत रहै, कहै छै पागल। जे पागल भऽ गेलै तकरा पागले कहतै ने? ओ तऽ कहबे करतै, लेकिन दिमाग मजबूत बुझलो राख, कपड़ा कनिका अच्छा खासा पेन्ह। आब देखो, टाइम ज्यादा भऽ गेलै, बुझलो? आब हमरा कनि घरे जाइ छियौ, कनिका खाना उना खेबो आओर कनिका खेत उत जेबो देख। ई धान उन सब रौदी पड़ि गेल है ने, तऽ धान उन जरूर देखऽ जाय पड़ै कि पानि उनी खेत उतमे है कि नहि, दमकल उमकल चलबऽ पड़ै। चला तऽ हम अभी जाइ छियौ, बाद में मिलबो। जा जा जा, हम एहि समय रहै छी भटकै, तू हमर चौरी में तऽ ओहि गाँव से ओहि गाँव, ओहि गाँव से ओकरा सब गाँव में जाय पड़ी। ए महंगा खाइ छो? दऽ दी तऽ खा लै छियै, ओना नहि जाइ छी मांगऽ। ए चल तऽ ठीक है, तऽ हम अभी जाइ छियौ। ठीक, ला। ला। बेटी तऽ रहै समय रहै छी हम। प्यार कऽ के चलि गेले, शादी दोसरा से तू कऽ लेले, हमर कनिको याद नहि अबै छौ गे तोरा। कैला तू जखम देल है, हम नहि बनतियौ पागल आ मरि जतियौ गे तोरा बिना। आ भैया, नहि नीक लगी जाइ छै। आब ओहि गाँवमे घुमि कऽ, आब दुबई से घुमि कऽ एबै तकर बाद गे। हमरा तू दऽ कऽ चलि गेल गे, बेवफाई बना देले है। तोरा बिना हमरो नींदो नहीं आबैया गे गे गे, भूखो लागि गेल आब। सुन गे दिल तोरिया, दिल तोड़ के हमरा तो चलिए गेले गे। आब तोरा बिना हम पायल किन कऽ लइबौ, आ लिपस्टिको आनि देबौ गे सजनी, सजनी गे। तब कहू केना है हाल खबर सब? तऽ सब आदमी सबके बड़ी दिन बाद आइ भेटलियै तऽ। दर्शन पर हाँ। ठीके है, मिला जुला। आइ लेकिन मौसम आइ ठीक है, काल्हि से गर्मी कनि कम है, हवा हवा लागि लागि रहल है, है। कते चैन मस्त छियै। ठंडा हवा लागि रहल है। तऽ केना ई पार्टी सार्टी चलत छै? बाजार, हाँ, तऽ बाजारो है, हाँ। शुक्र है। हाँ। चलू एहने। ए, देवपुरे के बाजार। देवपुरे बाजार है, हाँ। मुर्गी उर्गी लै छै होने, फ्राई उराई चलते। हम्म। ई मुर्गी हम चिकन बिरयानी वाला खेबो। है। जे खाओ। चिकन बिरयानी वाला कोन सब मुर्गी बनतै। मुर्गी होइ रे? पावरोटी गिरे ओहि दिन कहू। खेने रहा। हाँ। होइ है। कोन ठीक होइत होते, आब धिया पुता ई सब कोनो नाम होते धैने अपन तऽ किता ने गेली हम। अच्छा ठीक है, तऽ चल छै ने साँझ में कनि पार्टी सार्टी बनाइए लै छी। बेसी दिन भऽ गेलै की। ल ठीक है। क्या पे ठाढ़ हो गेलो मिताई? ए, पागल ही बुझाइए। खैनी छौ? ए खै। खैनी दाना, खैनी। खै। सब मार के बिगड़बैत रहिए। खैनी दाना, खैनी, खैनी। ओहि जो 28 को छलै लगा के 29 को भऽ गेलै। वो तो ओकर बेटा है। ई मुइया मारी के बेटा हम चीज। खैनी दाना। के मुया मारी? ए, ओहि दिन भेटल रहा अपना सोचे अथी ताता खेलैत रहो। ओ भाई साहब। वो कहे दन त नाम वही इंडा, लेकिन घर ऐसे है। हाँ, साइड में कोठा वाला है। गीता, सुनू न, सुनू। जी केला बता भऽ गेलै। चला कभी आब होते तो आइले मंगले खैनी मंगे, खैनी का तो ठीक रही। नहीं, एगो बात, आई पागल भऽ गेलै केना से? कथी करै छलै? नशा उसा करै छलै की? ए, अभी के था नहीं देखते से वही पारी जाके कथी कथी सब कहते रहे, कौन नशा सब करी सुते फुसे के ना। गांजा पी छलै। फुट गेलो तोरो जरे छौड़ा ल दो- द दो- खबर खैनी है। कनिका दाना हो, खैनी दाना। ए, आई के बाद ये रुको, खैनी रहो। मारबो। आई के बाद यही है ना। से ध्यान करब। अहो, एहन स्टैंडर्ड कपड़ा देलको के तोरा? ले। खा देलकी धिया पुता सब। जो आब जो। भगा भगा जल्दी, नहीं देखा मार। जा। चूना दा, चूना। क्यों ना लेबो? दाना, चूना नहीं देबै केना होतै? यार लगा के हमले दे दे। जो भाग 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 भाग। आ पहले नहीं तो देखिए। माने है यार जो। आई के बाद गांव में एंट्री हो जाए। ओका दुबई को को कोमा जेतै दुबई? कोई वजह जय माई मा दुबई जो। ओहिमे। बाप करे कुटान पिसाना बेटा के नाम पावर हाउस का तुम दुबई जाए। दुबई जाए लोन। ज्ञान में ढवा हो पछवाड़ा के जेब में। यानी ले हजारी निकल लो। आई के बाद देख लो एकदम चरसा नाइफ देबो। जाइ छी मुइया मारी के। कपार खा गेलो आ बस। देख छी सब गांव, देवपुरे गांव में सब कुछ चले सन का सुना बता। ना ललित भैया, जाइ छी एकरा बाप के कहे मुइया मारी के जे तोहर बेटा भेटल छल हमरा सबके एना एना कहै छल। आ कहै छलै दुबई जाइ छी। दुबई जाइ छी। यार, पागल भऽ गेलै तभी दुबई सौंसे कतऽ कतऽ जतियो, पागल भऽ गेलै यार। केना से नहि गेली मुइया मारी के सब ई बेटा? नशा के किरदानी है, नशा नहीं करियो। एहि दुआरे सब खाइ छलियै। एकटा बात कहै छी, पियै छलियै। ओइ ई नशा सब नहीं करे के है, ई नशा सब ई केला बहै छै कथी न कथी कहै बचो इंडिया पारी के कथी कहै इंडिया जाय कथी करी। ई जट्ठी पर हम सुनने ओ छियै। कहै तू सब कहै गोटी उटी बहै छै, कैप्सूल सब खा ले बहै छै, ओहिके चक्कर में सब एना पागल हो। केहन रहे ओहो नहीं मालूम अभी तक। हाँ। नमस्कार, तऽ देखै छियै अहाँ सब ई वीडियो एहि रूपसँ बनल गेलै कि मतलब देखै छियै आब आइ काल्हिके गाँव घरके धियापुता सब, नवयुवक छात्र सब केना केना बिगड़ि रहल है। आइ काल्हि देखै छियै गोटी नशा कतऽ कतऽ इंडिया इंडिया सब जा जा कऽ खा कऽ मतलब पागल जकाँ करैत रहै छै, अपन माय बापके घर मारै छै, पीटै छै, गाँव घरके आदमी सब देखलक चारिटा ओकरो साथे झगड़ा केलक, एता ओती केलक। तऽ हमसब मतलब कहऽ ई चाहै छी कि देखबे केलियै एहिमे केना गोटी नशा खा कऽ लोक पागल भऽ जाइ छै, ताहिके लऽ कऽ मतलब अपन बाल बच्चाके एहन गलत नशामे नहि फँसऽ दिअ सब आदमीके। आ कोइ भी इंसान नशा नहि करू, कैला तऽ ओ नशा अहीँके लेल हानिकारक हैत, अहूँके काल्हिखन दिमागपर असर पड़त, अहूँ पागल भऽ सकै छी एकरे सनके। ताहि दुआरे ई सब नहि करू, ई सब बहुत खराब चीज है, बुझलियै? ताहिके लऽ कऽ अहाँ सबके इएह निवेदन है कि सब गोटा देखू, किछु बात समझू, वीडियोसँ किछु सीखऽके प्रयास करू। लिअ, अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक करू, कमेंट करू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। अहाँ सब सपोर्ट करबै तऽ हमसब एहने एहने वीडियो सब बहुत अच्छा खासा सब बनेबै आरो एहिसँ ज़्यादा सब। तऽ बुझि गेलियै ने कथी सब कहलकै? एहि पर बात पर कनि ध्यान देबै अपने सब, सब कोइ है ने। हमर सबके वीडियो एहने रहतै, एहने सब दिन बनेबै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी मतलब यूट्यूब चैनल पर जाके देखबे करब। आ चैनल के नाम है मुकेश कुमार ऑफिशियल चैनल है, ओहि पर जाके अहाँ सब जरूर देखब आ लाइक आ शेयर कमेंट जरूर करब। ल जय नेपाल। ससुराल